हम कोनो सामान लबै छियै घर में तऽ सार तू दुइस दै छी कथी सार बाप कमाबे पैसा आय बाप तू से तू ही कमाई छी ना। कहिके तऽ हम लबै छी तोरा नहि पसंद पड़ो हमर सामान तऽ जो ना तू ही लके आ ना सार बाहर कमाइ ले जाए तऽ कथी भयो बाहर के खाली घर में बैठल रही केना मारै छियै अहाँ? बहु बेटी वाला भेलै आब आ ओहो हमरा गाँव मारै छियै आँय हे बहु वाला भेलै तऽ बुझलिए आ बेटी वाला केना भऽ गेलै आँय? बेटी वाला केना भेलै बेटी वाला केना भेलै बाबू आदमी सब देखतो तो हंसतो पुतहु के मारी छो हंसते तऽ हंसते अपना घर में मारै छियै डगर पर तऽ जाके तऽ नहि मारै छियै गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै आइ दिन के बाद तू जेहन लेबो जेहन लेबा खट्टा रहो मीठ रहो नूनगर रहो तेलगर रहो हम सब चुपचाप खबो कुछो नहीं खबो हाँ आ कहूँ जे लऽ लियो आ सार कोनो कमजोरी निकाली कभी ई सामान नहीं ठीक है तो सार सीधे ससुरी दाबि देबो जेल लाइव कऽ देबै से हाँ यहने संस्कार राख ई संस्कार बढ़िया हो कमजोरी निकालऽ लागल गुड़िया क्यों बुढ़वा आइ दिन से जे बुढ़वा कुछ लेते ना सड़ल रहू पकल रहू गलल रहू चुपचाप खा ले बजब नहीं कुछ हमरा सामत आयल हो से हम बाजब माय का अंसा माय हाँ जो ना घरे में दूध ना पई दूध न पई हाँ हाँ ठीक मायो ना केहन धंधा खोल के रखने काम से नहीं जाए भोरे भोरे सब रंग आदमी के मुंह के दर्शन भ जाए खनी एहन आदमी के ओहन आदमी के सबके मुंह देख पड़ैत रहे 12 बाजि गेलै कखनी जेबै कोनो ये दीदी दियौ ने दूध बाप रे बा यहाँ साँझ नहि छोड़ैत रहैया लबरी कहीं के यहाँ 12 बजे आते दूध लिअ ला या किनका काम धंधा छलियै ताहि पर लेट भऽ गेलैया आ हम यदि लऽ कऽ बाजार चलि जैतियै तब कतऽ से लैती दूध हम बुझै छी अहाँ रखने रहै छी ओहि लए कखनो चलि अबै छी रखने जे से नहि हुए देखियौ भैंसी दुआए भोरे आ भोरमे आबि जाउ तऽ धियो पुता तऽ दऽ देतै हमरा 12 टा राज काज रहैयो ओहिमे लागल रहै छी आ अखनी कते बजे देखू तऽ कते समय होइ है ये दीदी कते कहने छी अहाँ 8 9 तऽ बजलै यऽ अहाँ तऽ 8 9 खराब भेल अभी बेसी नहि भऽ गेलै आँय 5 बजे 6 बजे भैंस लगै ही गे माय हँ कह दे आप दूध वाली आर के भोरे भोरे ये त नहीं तो घरिये दूध ल जी हँ घरे चल फार्म में कते काले भरि दिना बैठबै हाँ। आ खसानी पानी लगा के घरे के काम सब रहै ही ठीक काल्हि से सवेरे चलि आबि धऽ दू ला आ ढौआ कौड़ी के सेहो जोगाड़ करबै भऽ गेलै कते 1 महीना 17 दिन भऽ गेल माय गाय हँ खाली दूधे दै छी कि पैसो लै छी लै छियै बेटी पैसो दै है हफ्ते हफ्ते पर लेने जइहे हफ्ते नहि महीना के दै है अथी काकी आइए दीदी हँ तऽ मारे दूध हवे डोल में एगो हमही पछुआयल छी ये बाजार के है जमे बोतल ने धरे छियै झबिया में रखने छियै लऽ जेबै ओन्ने लो काल्हि से सवेरे फार्म पर नहीं आए बुझलियै ठीक है घर ही अबै घर ही चलि आयब हो तिला घर ही हमर बेटी रहत हम रहत जे कोइ रहबै दऽ देबै आगे माय हाँ बेटी आगे कय गो भैंस लगे है आइ तऽ ओते रास भैंस है सब लगै है तऽ कय गो लगै है अनबुझ जकाँ नहि कर बेटी नहीं बेसी के दूध हुई के बाजे हाँ कखन के दूध लै छी के बहिनी गे बतहिया आगे तऽ सुतले रहै छै तभिए 4 बजे उठि कऽ सुति उठि कऽ दूहि लै छियै पहिले नहीं, लेकिन घरे नहि छियै यै नहि लंका गेल छियै कहली दूध दियौ ने कैला ये मर भाई दूध रखने छी तऽ दूध दियौ ने हँ, दूध दियौ ने कनि दिन लै छी कनि दिन छोड़ि दै छी तऽ छोड़ि देने छलियै तऽ आब कैला चाही अहाँके नहि कनि कमजोरी भऽ गेलै शरीरमे ताहि दुआरे आब दूध खेबै हँ तऽ जाउ ओ बोतल लऽ कऽ आउ गऽ ए यै या तऽ बोतल रखने ही ये छियै तऽ यहाँ लए है केहन छै पूरे मे भरबै लऽ जेबै तऽ एकेटा मे देबै तऽ की भऽ आय कि हम चुलका मे लऽ कऽ चलि जइयै दूध घरे अच्छा लग निकाल निकाल कहै छी नुका घर मे- ले बोतल ई चढ़वा एकोटा नहि रहऽ देत घरे मे तीन आदमी छियै तीनू आदमी मिला मिल के खेबै ए आब हमरे दूध पी कऽ जवान होब ने एबै यै अहाँके दूध हम थोड़ा पियब कि भैंसी के दूध पियब हाँ आय कथी सब बजैत रही छ तू आय तोरे मतार तऽ बदलो ग अगर मैं जवान बेटी छ केना मजाक करे लगे छ मजाक करी अपना जगह केना करी केना करी जवान बेटी हेतै चरवा मार खाइ चाहिए देखी त काका हो बेटी के जूता उता से उठे नहीं आता काका नहीं माने वाला लाओ ना दूध तऽ जल्दी 1 लीटर लेबै ना हाँ 1 लीटर रुकू ना हाँ खाली पानी सानी तऽ नहि मिलबै छी ने नहि सानी मिला दै छियै पानी कहाँ मिलबै छियै लो मुन्ना कहाँ है हाँ, लो जा हे बौआ ये घरे आयब दूध लिअ ला फार्म में नहीं आयब। अच्छा ठीक है फार्म में नहीं आए। जा। जे बाकी दूध रहलू नहीं। लिख देब। लिख नहीं दे, फिर 10 दिन में पैसा लाबऽ जाए, जा। ठीक है। अरे ये वाह, भाई। मक्खी चूसे हैं। बहुते दूध रहली है, दूध बगिया बना। ई दूध के बगिया नहीं बनी, तोरा आनि देबो कीन कऽ दोसर ठाम। ये वाला के बनी। नहीं गाय, हम बेचल छी रखने, तो बगिया बनबै छै, हट बनी। कहियो खाओ नहीं देते रहे। बेटी गाय, एगो झोरा लेने आता बेटी, जाता जाता झोरा लेने आता, जेबे दूध वाले सबके घरे दियाला। गई दिया गई कोढ़ीबा कत्ता से दूध लऽ कऽ चलि अभी हन पानि छछर। याय याय कत्ता छियै, कत्ता मरि गेल कोढ़ीबा? कथी भेल? चाय बन गेल? आ याय कत्ता से एहन दूध लऽ कऽ चलि अबै छियै? कलकतिया वाली काकी लऽ से लेलियै या। ई दूध कोन अथी से लऽ देब तऽ कते पानि मिलै ने है। वो बात तो ठीक है, कछे कोनो दी दूध में लस्सी नहीं है, खाली पानी फेंट के दे दे, की कहिए? कोढ़ीबा हैं? जब तू जानी छी दूध में पानि दे तऽ कैला जाइ छी ओकरा लऽ लाबै? कथी कहियो, ओकरा बेर बेर समझब छी काकी हमरा दूध में पानी नहीं दे, दोसर में मिला दे, मिला दे हमरा में तैयो the they. हाँ तू ओकरा पर्सनल आदमी छी, पर्सनल, तोरा दूध में पानि नहीं मिलै तऽ आय इनके ना नहीं मारना अंगना में लोग दे दे, कथी कहते जे घर वाला के मारे है। हाँ तोरा गोर लगियो खाली वहन दूध लै भीता टाटी वाला कान के। कलकतियो वाली काकी के नहीं से नहीं जान, खाली पानी फेंट के दे है दूध, ढौआ माने तुरंत कहलक ढौआ the they, ढौआ the they. कन्या कन्या। हाँ बाबू। कहलिया चाय लावता। चाय दूध नहीं पीबै? ए ए तोरा धिया पुता ना चला दूध पिया ऐना का क्या? नहीं दूध पी लेती तो ठीक रहती है। कहलिया ने चाय लके आवा, हम ताली दलान पर बैठे छी। हाँ तो लाग दे छी। दलान पर लके आबिया चाय। होतै। हाँ। ए कतऽ गेली? कथी भेलै अब, कथी भेलै यार? दिमाग बहुत गरम भऽ कथी तोरा दिमाग गरम होतो सरद हुआ? हम सोचली ओकर हिबा बुढ़बा आइ दूध पी लेती तऽ पता चलि जेतै दूध में कते पानि है, ओ तऽ पीबे नहीं करी कहियो। केहन बात कर छै बुढ़बा, जे सुनतू न फायर भरतौ। नहीं जाके एक बेर जे कहती बाबू के तऽ बाबू के पता चलती नहीं दूध में कते पानि रही से। मर के हो जा छी हम कहि दे। मर के हो हैं, मर के हो कहना। कहिला हम मरब आइ, कहिला हमरा मरऽ के रहतै। जिंदा रह के हो, सही सलामत रह के तो चुपचाप रह, जेहने पानि वाला रहो, नून के रहो, तेल के रहो, पी। है कन्या चाय लावल है। रुकू बाबू लाइट दै छियै। हम चाहिए पी। काकी काकी कतऽ चलि गेलै काकी? केना खोजै छी? मतार कतऽ गेलो? My. हाँ? वनडे गेली कतऽ नहीं। ओनी में अहाँ कतऽ दोन गेलै आइ गई? तोहर मतार एते पानी में केला फेंट देऊ दूध में? हे एहन बात नहीं बजा, कहि दै छियो। तोरा मतार के ढौआ दै छु कि खपटा जे पानि देहु के? कतऽ पानी मिलाइल है? देखी न, कतऽ आइ देखी कतऽ न। पानी मिलाइल है? खोल के देखी, खोल के देखी, देखिया पानिए नहीं हाउ हैं? केहन बात बजै छा? गे नीक बात कहै माय, छी। देखी गे। कहै जा, कथी बजै छै रे? कथी बजै छै तो? यानी आ देखी देखी देखी। कथी बजै हमरा छै? जोरे आबि के लड़ी। जब पानी नहीं पिय के मन हो तऽ कैला दूध लेबऽ आबै छै? हाँ। आइ गई तऽ एकटा बात कह काकी, तोरा से दूध लै छौ कि हम पानी से कहता? पानी। एना नहि करी। लोल चीर देबऽ, लोल बहरा कहीं के तो कैला आबै छै कहला? रे रे देखियौ। केहन आदमी छी रे आ तार देखी कते ईमानदार है, तार के खटिया ने तार के तू कैला ओकर बारे में बुराई कर छी रे? देखो ना, दूध लऽ कऽ जे नहा देबै ने तऽ बापो ने चिन्हतै जे हमरे जनमल है कि ककर देखी। जनमल है। 5 गो भैंसी राखने है। हाँ। आ पांचों के दूहे है, एकदम प्योर दूध दे है, आ तू सार के पानी मिला के दे है। या बौआ। एकटा बात कहता तऽ हमरा दूध में गंगा जमुना सरस्वती कैला हेलैत रहै है? कैला तोहर मने में हो गंगा जमुना सरस्वती ताहि दुआरे। देखै छह काका? आया बौआ, दुनिया के दै छै, कोई कहै जे दूध में पानी रहै आ ई मरकी वाला पानी कहै ले नहीं ले ना। है तार के छियै, ताहि दुआरे तऽ कहै। जो निकालै से जो, तोहर प्रसादी भेट गेलौ, जो जो ना। आइ कहि दै छु, आइ से काल्हि से हमरा नीक दूध नहि देलही तऽ हम नहि नीक लेब। दूध देबौ, जो ना। मसरुआ ढौआ दे देवना में कहै छियै तऽ तेना तेना बात बजैत रहै छै। ओकर बात छोड़ू ने, दूध दियौ ना। दूध लेबै? हाँ। 1 लीटर? हाँ, 1 लीटर। बौआ ये हाँ। पूरा दूध ला जा, 2 लीटर दूध है जा। हे, 2 लीटर के काम नहीं आला। क्या देली आ गाय भैंसी बियाह है तऽ यहाँ कनिका बेसी लऽ तऽ की भऽ गेल? 1 लीटर के पैसा दै छी अहाँ, 2 लीटर दै छी तऽ हम 2 लीटर के एक केना पैसा लीटर देब? मंगनी देली हमरा पक्ष में लड़ली क्या ना नहीं पैसा देबह हो? दे। अच्छा ठीक है। कथी फ्री के बिकाय ओते ओते भरि भरि दिन के घास काटे पड़ैत रहे है। घास काटऽ पड़ै है। हाँ। आ बुढ़वा ओतेक मेहनत से लड़ाई केलकै अपना लागे तऽ लड़ाई आइ गई अपना आर थोड़े ना पानी फेटे छी दूध में से डर लगता है। नहीं फेटे छै तो शांत रह, चाय चाय। आइ गे माई। हाँ। कईटा भैंस बियाल है? हे भगवान तो कैला नहीं जोर लै छै ओते ग बुढ़बा कहै छलै पाँच पाँच टा हाँ सब बिया ले चल चल सन कहिया तऽ ते कान बथान जकाँ बजै कहियो हमरा फसाइयो देत।